नूतन कर सम्पूर्ण मिथिलावासीके गोर लागै छी आ अखन अहाँ सबके एकटा फेर सवाल आयल अछि जे हमरा सब मैसेंजरमे पूछने छथिन तऽ ओहि बहिनके हम जवाब देबऽके लेल फेरसँ एलहुँ हँ। तऽ आइके सवाल अहाँ सब पूछने छलहुँ जे हम जितियाके पाबनि नहि करै छी, लेकिन तेल खरी चढ़ा सकै छी कि नहि चढ़ा सकै छी? तऽ हुनका सबके कहबनि जे जेनाकि जे हमरा नैहरके बात नहि होइ छै जितिया, लेकिन जिनकर साउस मरि जाइ छै तऽ ओ तेल खरी आओर पितर पितराइनके चढ़बै छथिन। व्रत नहियो करै छथिन तऽ जिनकर साउस मरि जाइ छै तऽ ओ अहाँके पितर पितराइनके खुआबै छथिन चढ़ा बढ़ा, आओर तेल खरी सेहो चढ़बै छथिन। लेकिन जिनकर साउस जिन्दा रहै छथिन आओर व्रत करै छथिन, तखन जितवाहन टाके मात्रे चढ़बै छै, पितर पितराइनके नहि चढ़बै छै। अगर अहाँके सास जिन्दा छथिन तऽ अहाँ जितवाहनके व्रत अगर करै छी तऽ जितवाहनके चढ़ाउ। अगर अहाँ व्रत नहि करै छी तऽ अहाँ नहि चढ़ा सकै छी। अगर अहाँ व्रत नहि करै छी तऽ अहाँ नहि चढ़ा सकै छी, आ अगर अहाँ व्रत करै छी तऽ अहाँ जितवाहनके चढ़ाउ, साउस छथिन तऽ। आओर साउस अगर मरि गेलखिन तऽ अहाँ नहियो व्रत करै छी तैयो हुनका चढ़ाउ, जिनकामे चढ़ै छै हुनका। जेना हमर नैहरमे चढ़ै अछि, हम कण्ठक वंशमे छी, हमर कण्ठ बिरौली नैहर अछि, तऽ हमरा नैहरमे चढ़ै छै तऽ जिनकर साउस मरि जाइ छै उएह चढ़बै छथिन। फेर जिनकर साउस गया जा कऽ दऽ अबै छथिन तऽ ओ नहि चढ़ा सकै छथिन। जँ गया अहाँ दऽ आयल छी तऽ अहाँ नहि चढ़ा सकै छी। तऽ ताहिके लऽ कऽ आओर दोसर बात, एहिबेर अहाँसभ मलमास छै तहू लए नहि कऽ सकै छी। आ ओहुना जितिया जे छै से रवि मङ्गलके पड़ै छै। बहुत लोक रवि मङ्गल कहै छथिन, बहुत लोक रवि मङ्गल नहि शनि मङ्गल कहै छथिन। आब जिनका जेना समझमे, लेकिन रवि मङ्गलके होइ छै तऽ खरजितिया कहै छै। आ बहुत लोकमे इहो कहै छथिन जे साउसके आगाँमे जे जितिया टेकै छै ओकरो खरजितिया कहै छै। आब हम नहि बता सकब, अहीँ सब कहब, किएक तऽ हम तऽ जितिये नहि होइए, लेकिन हम जतऽ जेना जानकारी होइए तऽ अहाँ सब तक पहुँचाबै छी। तऽ रविए मङ्गलके टेकाइ छै जितिया। आओर साउस छथिन आ जितियाके व्रत अहाँ नहि करै छी, अहाँ किछु नहि चढ़ेबै। आ जँ अहाँ जितिया व्रत नहियो करै छी आ साउस अहाँके नहि छथिन, तैयो हुनका खुएबनि, पितर पितराइनके खुएबै तऽ तेलो खरी चढ़बे करतै। तऽ जे बहिन हमरा ई सवाल पुछने छलहुँ, नाम नहि लेलहुँ हुनकर, जँ अहाँ सब कहब तऽ अगिला बेरसँ हम नामो लेब हुनकर, लेकिन हम नाम नहि लेलहुँ। लेकिन अहाँ सब तक सवालके जवाब पहुँचाबऽके कोशिश एकटा छोट सनके केलहुँ जे जितिया व्रत अहाँ सब अखन नहि टेकलहुँ तऽ कोनो बात नहि, लेकिन शनि रवि मङ्गलके जितिया होइ छै तखने टेकाइ छै। जितियाके सएह नियम छै। एहि बार तऽ ओहुना अहाँके से शुक्रके पड़ल अछि जितिया, तऽ नहि टेकाइत। दोसर 2 मास भऽ गेल, 12 महीना नहि, एहिबेर 13 महीना भऽ गेलै, द्वितीमास कहै छै। तऽ द्वितीमासमे अहाँ कोनो पाबनि व्रत नहि नया टेक सकै छी, तऽ ताहिके लऽ कऽ ओहुना नहि हैत। आ अगिलो साल लेकिन हँ, अगर चढ़ै अछि अहाँ सबके पितर पितराइनके आ साउस जिन्दा छथिन तऽ अहाँ देखैत हेबै कि हुनकर साउस, अगर साउसके साउस मरि गेल छथिन तऽ अहाँके साउस चढ़बैत हेथिन, तऽ तहिना अहाँ नहि चढ़ायब। लेकिन हँ, जितवाहनके व्रत अगरमे छी, व्रतमे बैसल छी, तऽ अहाँ जितिया भग जितवाहन भगवानके चढ़ेबनि तऽ तेलो खरी चढ़ेबै। तऽ इएह जवाब छलए छोट सनके। अहाँसभ कहब जे अहाँ सबके ई वीडियो केहन लागल। जँ नीक लागत, अहाँ सब जहिना अपन आशीर्वाद दै छी से आशीर्वाद दैत रहब, आओर सुन्दर सुन्दर कमेंट करू। सबके जवाब हम देब आ दै छी। अहाँसब अगर अहाँसब देखैत हेबै तऽ हम सबके जवाब दै छी सकबै। आब एहने संजोगसँ किनको छुटि जाइ छै, लेकिन हमरा जखन भेटै तखन हम जवाब दै छी। अहाँ सब गोटाके आग्रह करब जे जितियाके आब 2 दिन 3 दिन बाँकी रहि गेल। एकटा छोट सनके हम आग्रह करै छी जे अहाँसब हमरा टाइम तोकू जे हम कते बजे लाइव हैब, जे हमर पेजपर सब बहिन जुड़ल रहब। प्लीज अहाँ सब टाइम देब तऽ हम ओहि हिसाबसँ मैनेज करब आ लाइव आबि कऽ अहाँ सबके जितियाके हम 4टा कथा लऽ कऽ आयब। नहाय खायके कथा सुनायब, जितवाहन जन्मके कथा सुनायब, आओर अहाँके से चिलो सियारोके सुनायब, आओर पारनके कथा हम सेहो सुनायब। तऽ अहाँ सब सुनऽ लेल तैयार छी तऽ टाइम अहाँ सब तोकू जे अहाँ सब कखन कहै छी। ठीक छै, अगिला वीडियोमे फेर भेँट होइ छी। सब गोटाके गोर लागै छी, अहिना आशीर्वाद बनेने रहब, सब गोटासँ आग्रह करै छी।